नाम रहन भोथा काका। बेचारा अगने अगने घूमै छलखिन, दलाने दलाने घूमै छलखिन, चौक चढ़ा घूमै छलखिन। आहे कहने घुरे जे हो भाई, हमर तऽ 80 वर्ष के उम्र लागैया, आब हम मरब की जियब नहीं गोसाबा कहे, आब हम मरब की जियब। छौड़ा सब हमरा साइकिलो पर चढ़ैलक, मोटरसाइकिलो पर चढ़ैलक, चारो चक्का से घुमैलक आ घोड़ो पर चढ़ा के फुर्र कह देलक, लेकिन हवाई जहाज पर कहियो नहीं चढ़ैलक। से हमरा बड़ा सिहंता लागल ये हवाई जहाज पर चढ़ल से, कनि जे हम हवाई जहाज पर चढ़ि जेबतहुँ तऽ हमर सिहंता पूर्ण भऽ जेबतै। गाम के 2 4 10 गो युवक सब एक जगह एकत्रित भेलै। कहलकै हौ बाबू, भोथा काका ठीके कहै छै आ गामे गामे फटकने घुरै छै चौके चढ़ा, गामे गामे कहने घुरै छै चौके चढ़ा पर जे हमरा हवाई जहाज पर नहीं छौड़ा सब चढ़ा दैया, हमर शौक सिहंता लागले रहत। तऽ सब लड़का मिलके चंदा केलकै, कोई 10 रुपया कोई 20 रुपया। तऽ एगो हमर चश्मा वाली दादी छथिन, ई दादी कहै छथिन कि मैया कथी के चर्चा चर्चा चंदा उसलाई छै, ई कथी के चंदा उसला रहल छै। एतऽ छोड़ा सब कहै छै जे काकी हल्ला मत करिए, प्लीज कीप क्वाइट। छोड़ा सब कहै छै काकी भोथा काका हवाई जहाज पर चढ़ते जे टिकट के लिए चंदा उसला रहल छै। काकियो 50 रुपया दऽ देलकै। अहिना भोथा काका के लिए हवाई जहाज के टिकट काट के आबि गेलै। एकटा रजुआ नाम के छौड़ा रहे, रजुआ नाम के एकटा छौड़ा छलै। कहलकै अरे रजुआ काका के कनि पटना पहुंचे दही तऽ हवाई अड्डा पर। रजुआ लेने लेने काका के हवाई अड्डा पर पहुंचा देलकै आ हवाई जहाज पर चढ़ा देलकै। हवाई जहाज पर जे 10 मिनट चढ़ला भेलै तऽ भोथा काका के लैट्रिन लागि गेलै। दिशा लागि गेलै भोथा काका के। दिशा जे लागलै कि रोबो केने जायब, एहिमे तऽ कोनो जोगाड़ नहि छै। भोथा काका तऽ परेशान, भोथा काका के पेट में गैस ऑफ तो भोथा काका कोचिया के हेने जाय आ कोचिया के होने जाय। ओहि हवाई जहाज में अंग्रेजनी सब बैसल, ओहि अंग्रेजनी सब से भोथा काका कहै छै हे हे ये हमरा जाड़ा लागल। केने जायब? एगो ओहिमे कहै छै अरे क्या क्या तऽ हमरा जाड़ा लागल। अहिरो बाप। तो एक पूछे छी क्या बोल रहा है, तो एक आदमी अपने मिथिले के रहे, कहलकै काका लैट्रिन लागल छल तऽ हाँ तऽ चलि जा ने, बाथरूम बनल छै लैट्रिन रूम, चलि जा। भोथा काका के देखा देलकै आ भोथा काका ओहि लैट्रिन रूम में घुसि गेलै। आ ओहिमे जे घुसलखिन तऽ ओहिमे अंग्रेजी सिस्टम, डॉक्टर साहब ओहिमे अंग्रेजी सिस्टम। भोथा काका जे गेलखिन तऽ हुनका समझ में नहीं एलै जे हम एहिमे कइमे करू लैट्रिन। तऽ भोथा काका कन्हा पर एकटा गमछा रखने रहथिन, जे भेलै जे आब नहीं बर्दाश्त हैत तऽ भोथा काका गमछा के बिछा देलकै, ओहि पर बिछा देलकै आ गमछे में कऽ देलकै। गमछा में कऽ के आ मोटरी बान्हि के आ भोथा काका जै सीट पर बैसल छलखिन ओहि सीट पर सरिया के राखि दै छै। कनी देर के 5 मिनट के बाद में फिर हवाई जहाज में अनाउंसमेंट होइ छै, यात्रीगण कृपया ध्यान दें, एक आतंकवादी ने 1 किलो सोना लेकर के हवाई जहाज में चढ़ गया है। अगला हवाई अड्डा लखनऊ आएगी, उसमें अपने अपने सामान को जो जहां पर सामान है छोड़ देंगे और लखनऊ हवाई अड्डा पर उतर जाना है, सभी का सामान चेक होगा। अगले लखनऊ स्टेशन, लखनऊ स्टेशन जे एलै तऽ सब यात्री अपन अपन सामान ज्यों त्यों के छोड़ि के आ नीचा उतरऽ लागलै। भोथा काका कहै छै, रौ बहिन, सब उतरै छै, हम किया चढ़ल रहब? सब अपन अपन सामान छोड़ि देलकै, हम किया छोड़ब? भोथा काका ओ मोटरी जाहिमे केने रहै दिशा, हेन्ना कऽ के लेने आ हेन्ना कऽ के सीढ़ी पर से उतरै छै आ पुलिस वाला चौकन्ना भेल। पुलिस वाला जे भोथा काका के देखै छै तऽ कहै छै, ओ यही आतंकवादी है, यही सोना लेकर के आ रहा है। हौ बाबू, भोथा काका जे 2 कदम आगे बढ़ले कि 4 गो पुलिस भोथा काका के धए लेलकै आ टॉर्चर रूम में ले गेलै आ भोथा काका के धुलाई करे के शुरू करऽ लागलै। अहाँके नहीं कहै छी, हम अपना गाँव के बात कहै छी। हिनका होइ छै हमरे नहीं तऽ कहैया, हे सरकार नहीं गोसाबा। अच्छा चल, आहा चल। हे भोथा काका के दे फाइट, दे फाइट, दे डंडा। कल के ये कहाँ पे चुराया है? ये गमछा में जो तुम सोना बांधा है, ये कहाँ पे चुराया है? कल के सरकारी सोना नहीं चाहिए यो, तो क्या है? भोथा काका के बाजे तो लाज होइ छै जे भाई हम केना कहू। कहै छै सरकारी सोना नहीं चाहिए। कल के नहीं, तुम झूठ बोल रहा है। पुलिस वाला कहै छै, रे इसको वजन करो, तो इसको वजन करो। एगो पुलिस वाला ओकरा वजन करै छै, उ 800 ग्राम, उ गमछा वाला सामान 800 ग्राम। पुलिस वाला रोल लेकर कोने पर भोथा काका 200 ग्राम कहाँ दिया? 200 ग्राम कहाँ दिया? कल के सरकार बड्ड जोर लगेलिए, एतबे भले। हाँ, कल के नहीं, झूठ बोल रहा है तू। 200 ग्राम कहाँ छुड़ा के रखा है? किसको दिया है? कहाँ छुपा के रखा है? कल के सरकार बड्ड कोशिश के लिए एतबे भले। कल के नहीं, तुम झूठ बोल रहा है, जरूर कहीं पर 200 ग्राम छुपा के रखा होगा। कल के सरकार कुइत कैत के एतबे भेलै। एगो पुलिस वाला कहै छै, कनि सर खोल के देखें तऽ हाँ खोलो। तो पुलिस वाला जब खोले छै, जे खोले छै, ई राम राम, छिया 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 छिया, ये तो बड़ा गंदा लोग है। कल के रे इसमें क्या कर रखा है? सरकार बड जोर लागल है, की करती रहे? ऐसा आगे हम नहीं जाब हवाई जहाज पर, सरकार हमरा घुमा दिया तैसा, हम अपना घर जाब। पुलिस वाला सोचलकै भाई बुड़बक लोग छै, एकटा 4 चक्का गाड़ी कऽ देलकै। भोथा काका के घर पर पहुंचलै जे भोथा काका, तऽ छौड़ा सब पूछै छै जे काका केहन हवा यात्रा रहलै? कहलकै हौ बाबू नाम नहीं ले। तऽ से किया काका? तो हौ बाबू आइ दिन से हम नहीं जाब हवाई जहाज पर चढ़ के लेल। तो से किया, की भेलै? तो जहिया हमरा हगऽ के क्षमता 1 किलो भऽ जायत तहिया हम 1 किलो हगऽ लागब, तहिया हम जायब हवाई जहाज पर चढ़ के लेल। एक बार जोरदार ताली होना चाहिए।